एकर इन्ग्रेडिएंट सब कथी होइ छै से अहाँ केना बुझबै? तऽ ओ चीज हम एक्सप्लेन करऽके लेल हम अहाँके ई दूटा पैकेज देखबै छियै ने। तऽ जेनाकि अहाँ एहिमे देख सकै छियै, एहिमे लिखायल छै अहाँके वाटर ने। तऽ एकर मतलब भऽ गेलै कि एहिमे अहाँ देख सकै छी, एहिठमन वाटर लिखायल छै, तऽ ई भऽ गेलै वाटर बेस्ड। तहिने ई एल ए कलर्समे देख सकै छी, एहिठमन लिखायल छै अहाँके वाटर। अहाँके देखाइए कि नहि? एहिठमन देखबै, एहिठमन वाटर लिखायल छै, तऽ ई भऽ गेलै वाटर बेस्ड। तऽ दुनू वाटर बेस्ड छै। तकर बाद अहाँ एहिमे देख सकै छियै, लिखायल छै कि ई भऽ गेलै सॉल्वेंट ने। एंड then तकर बाद एहिमे लिखायल छै कि ई डाइमिथिकोन या बोटलिन ग्लाइकोल। तऽ एहिमे यूज कयल गेल छै सॉल कथी कहै छै, कोन, जहाँ कोनो भी प्रोडक्टके जे पैकेजिंग छै, यदि ओहिमे कोनो भी फाउंडेशनके पैकेजिंग पर यदि अहाँ कोनो भी कोन लिखल देखबै, तऽ एकर मतलब भऽ गेलै ओ सिलिकॉन बेस्ड छै। तऽ ई भऽ गेल अहाँके सिलिकॉन बेस्ड फाउंडेशन। तकर बाद एहिमे भऽ गेलै कि अहाँके जेना लिखायल छै कि कथी कहै छै, एहिमे टेक्सचर। तऽ ई टेक्सचर एहिमे अहाँ देख सकै छियै, जेनाकि लिखायल छै एहिमे हाई कवरेज लिखायल छै। जेना कवरेज लिखायल छै ने, तऽ कवरेजसँ अहाँ बुझि सकै छियै। जेना एहिमे लिखायल छै हाई पिगमेंट ने, तऽ ई भऽ गेलै अहाँके टेक्सचर हाई छै। तकर बाद भऽ गेलै एहिमे एडिटिव्स आरो करेक्टर्स। तऽ एहिमे चाहिँ देख, एहिमे चाहिँ आब जेना